यार पकतै सब आम। सरही यार तऽ पकै छै आ खाली कलम रहि गेल छै पकै लए। चलो आम तोड़े ला बुढ़वा में। अरे बा, ई बुढ़वा सब दिन सब गाछी से पढ़े से आबि। चलो पकै तऽ। छै आब। बुढ़वा है तऽ चल ना, जरा बहुत तोड़ लेबै। हाँ हाँ, से बात तऽ तोरे। ना ना। अरे छोड़ा रे, हमरा की ना चाहे गाछी से सब आम पकै छै तोड़ि लेलक हाथ में से, याद नहि छौ? हमे तोड़ि लेबै। तोरे के काम भेल ना। है, एगो चल चल ना। गाछी से निकला। बड़ा आबै छै गाछी में आम तोड़े ला, निकल गाछी बुढ़वा से। के दिन बहुत दिन के आम फड़ल है तऽ। ऐ तोड़ दे। कपड़ा से गई दिया, हम भूत के कपड़ा किन के अबै छी, हम गाछ पर चढ़बो, बुझलियै? आ सब बुढ़वा देखथिन, अपने घर से आम तोड़ के फेंक देब। अच्छा ठीक। आब कनि आराम कर लै छियै। सब छोड़ा तऽ भागि गेलै, कनि हम बैस कऽ आराम करै छी आब। भाई सार बुढ़वा के बाप से भेंट करा दे, बुझलियै? केहन साथ आम के उगरने है, जेना पोगला जाय के माछ पकड़ने रहे तेनाही। अरे बाप रे बाप, अब हो अब, अरे बाप रे, अरे बाप, बचा हो। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?